चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। सोच विचार क आगा बढ़ो, सोच विचार क आगा बढ़ो, नहि तऽ भऽ जायत समय रोगा। मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। बिलटा के तऽ बियाह करा देलियै। अब चरौत वाली ओकरा राति में घर में रह देलकै कि नहीं रह देलकै, किछु नहीं मालूम भेल। हमरा बुझाइए छौड़ा चलाक ओ होतै, पूर्णी के मिला लेले। भगवान करे कहुना जस लागि जाए। ठीक है, अब जिए भेलै हम कथी करबै? हमरा तऽ जे सुझायल जे देखलियै से हम करा देलियै। ठीके छै। राम गुलाम काका, काका छा। के छै? बिरसा? हाँ काका। की बात है से कह। ओ काका, बड़ जुलुम भऽ गेल। आँय? राति गेलियै ने घरे, चोरोत वाली के जे देखलियो से की कहियो, एते बड़के बरनी लगे सीधे बुखार। अरे तू कहै छलियै घर हमर हबे, मरद हम छी, मुदा मरद नहि तो बरद भऽ गेलै बरद। ऐसे निमान बुझले जे तोरा सानी बोझि देतौ आ खुटरि देतौ, खुटरीमे सानी खाय ला धऽ देतौ से बढ़िया। बुढ़बक कहाँके तहिया कहियौ तऽ कही काका केना होतै, केहन लड़की है के आ करा देलियौ तऽ एगो घरो वाली के नहि तो राखि सकै छै। काल्हि डराइते डराइते गेलियै बुझलो। साँझमे? हाँ, कहली चरत वाली हल्लो कैलिए, जेहने हमरा देखलकै तेहने ओने से बरनी लगे दौड़ो ना, आ तेहने में कनिया छोटकी गोड़ पकड़ लेलकै। ओकर? हाँ। देखी संस्कारी कतेक छै से कह। ओहू से नहीं डोललो, फिर बात कह के आ उ घर भीतरी घुस गेल। माने तोरा दुनू के घर में नहीं पैसा देलको? नहीं। अरे तो कत रहली? गाय घर में रहली। रात भर मच्छर नहीं सुत देलक, सुतल नहीं छियो रात भर। अरे वो भैंसी गाय वाला घर हो तो में रही भर रात? हाँ हो काका, केना होते कहना। हमरा तो तोहर बोलियो सुन के हमरा हंसी लगैया। तब न तऽ टाल ठोके चले, हम मरद हम छी, घर हमर है, आइ मरद नहीं तो बरद जी का बात करै छै। हैं, एगो घर वाली छै एतेक तो डेराइ छै, बड़ी मुश्किल बात। तोरा हंसी उठे हमरा जान पर पड़ल है, कोनो बेत लगाबन। अरे तऽ तू की चाहै छै? तोरे जी का हमहूँ बढ़नी के मारि खाए हैं आ इज्जत से रही? रात भर भूखले सुत पड़ल दुनू। अरे रात दुनू प्राणी खाना नहीं खेली ना पियो की नहीं खेली? वो सुइत रहली, वो थाकल रहले सुइत रहली, हमहूँ जाके सुइत। अरे बेवकूफ, आइ रे माल जाल वाला घर में आ भूखले ओकरो सुतली? घरे जेती तो मार खाए के रहला। वा देख वा। के? चरोतो वाली आबि रहल। हो बा, हो काका, तू एक कताब। तऽ हमरा की कहै छै कह, हमरा तो की कहै छै? तू एकरा के ना हो तू मिलावा, बोले जे कुछो करऽ पड़तै काका हम तोरा करबै। अरे तो हमरा तू कथी कह चाहै छै से कह, तऽ हम एहिमे कथी कहते? हे, ई केना हो तो कह दा, उ जे घर घरारी हो 10 दूर वाला तोहर नाम पर कह दे। देख, बेसी हमरा ला प्रलोभन नहीं दे से। मार दे तू हमरा, तू बात नहीं बुझे चाहते देखा न देखा न केना आबे। तऽ हमरा कथी कहै छै से कह। जे करबा से तू कर वाल। तो तू तू ओते डराइ छै केला रे? अरे घरो वाली से तऽ डराते ले रे रे, चुल्लू भरि पानि में डूबि के मरि जाओ। बियाह करबे दू दू गो हैं आ जोड़ि नहीं सकबे, दोसर जोड़ि देतौ। खाय पिए तो कमी है से कह न। नहीं कमी है तऽ केना की मिला के रखबे से तो जनबिही ने रे। बात तो सुने तब न, बात नहीं सुने तोरे बात सुन दुआल। गेलै कतऽ? अभी हम बताबै छी ओकरा हम कि केना कथी करबै से। होबा कर दा। बुझाइ काका छथिन। काका गोर लगै। की भेलो? कथी कही काका, हम बुझै छलियै मुझौसा ही होते। हम कथी कहू हम अहाँके काका, अहाँके सब बात मालूम होत। ओ कहिया चले होत कोरपुट्टा? की भेलो ह कहबा तब ने बुझबै हम हो। नहीं कहना नहीं कहना ना, बात बुझा ना कथी भेलो से कहना। काका ई कोरपुट्टा मुझौसा कोन दूर मुझौसी के लाके धो देने होबा घर में। हम हर चीज काम धंधा सब चीज हम करे छी, सब चीज कुछ कुछ चीज से कमी नहीं। से तो हम नहीं देखे छलियो, पूरा घर के समार के रखले था, खेती पाती दुनियादारी सब कुछ तो करे था रे। वो तो 24 घंटा रे खड़ा होता खड़ा होता रे रे, तो मनुष्य की जानवर से हैं? रे तोरा एको रति विचार ना हो हैं? काका एक लाइक के लिए कोरपुट्टा भागे छै। नहीं नहीं नहीं, अइया नहीं हाथ छोड़ा, अइया नहीं हाथ छोड़ा, कनी बात बुझा रे। अरे तो केहन निपनिया भऽ गेलै, तोरा भगवान एको रति बुद्धि नहीं देलको। जब तोरा करही के छलौ तऽ तो एक रति चलौत वाली से बुझि ली। काका हम कुछो नहीं बुझै छियै, पहिला इन घर चलथुन हम सब अहाँके हम समझ गेलियै, जब तोरा करऽ के छल तऽ कनी तो चोरौत वाली से सलाह लऽ लीती हैं। रे एकर इच्छा ना है जे अंगना में एगो बच्चा खेले, अंगना में एगो बाल बच्चा सब कूदे खेले हैं, आ से ते तेकरा पर जे छै तो ओहि ढंग से तो कऽ देलही, कमती में एक सब पूछऽ नहीं आयल। बेशर्मी कहाँ के। कनी एगो बात आबै, छौड़ा से गलती तऽ भऽ गेल, हम बुझै छियै गलती केलकै, तोरा में कोनो त्रुटि न हो, गलती केलकै ई, लेकिन आब की करबै? गलती काका अहाँके जे गलती केलकी, गलती एहन ओहन नहीं केलकी है, गलती बहुत बड़का केलकी है। उ हमरा आइ धोखा दऽ के दोसर बियाह रचा के लायल, काल्हि भऽ के ओकरो नहीं होते धिया पुता तऽ तेसर बियाह के रचा ले, एतबे खरीदता है कहथुन तऽ। बात बुझल, हाँ हम समझ गेली बात के। इच्छा तऽ तोरो हो जे हमरा घर में एगो बच्चा खेले कूदे, ठीक छै, मान लो तोरा भगवान नहीं देखल, कहीं ओकरे देख के कनी हमर बात पहले सुना, हम तोहर बात बुझै छियै बुझला। तऽ एक बाजी हमरा विचार सँ गलती केलकै, ओहि बात के अथी नहीं राखा, मन मारिला बुझला। आ एकरा जे छै एगो बात तो सीख ले, यदि तोरा घर में रह के हो आ घर के नीक दृष्टिकोण से देख के हो तो एगो नून तक कैला नहीं होए, सब चौक वाले से पूछ ले। रे रे धन के आदमी हो जे तो जियल छे, जे तोरा बुते किछु होइतो एको रत्ती लाज शरम होइ छौ हैं? जे देखी तऽ कतेक नीक घर परिवार के लोक के आ तेकरा तो एहन ढंग के धोखा दऽ देली। हम तो सोचली सुख होते गई, एकरे सुख होते गई। तो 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 एकरा सामने में कान पकड़, हम नहीं बुझो तब भी माफ कर दो। काका ई कही हमरे सुख होते, आइ आइ के जमाना में सौतीन से कहिया सुख होली केकरा? चाहे है घर वाला के मतलब दोसर बियाह होय, चाहे है हमरा सौतीन से सुख होती। हम मानलियो तोरा बात के, हम मानलियो, लेकिन की कहबो, धिया पुता जे जांग पर हगि दे त जांग काटि देते कि धो लेते? धिया पुता के बात दोसर ही काका। त आब हमरा विचार से दुनू के लड़बा त लड़ा, छोड़ दा बीच में हमरा। नहीं, हमरा न लेना न देना, हम त सामाजिक अनुसार नीके बात दुनू के कहब। आब गलती त भ गेलै ओकरा से, भगवान करे कोनो भी जी अंगना में एगो बच्चा खेले। हमरा से हमरा पर पहले ध्यान रख लेती ना काका त आइ हमरो भेल रहती, ये हमरा ध्याने नहीं रखलखिन। की कहले पड़ते शर्म होइ छौ कि नहीं होइ छौ? काने पकड़ ले छी ना कहबा तो गोरो पकड़ ले। वो से नहीं हम कहै छियौ, ओकरा सामने में हम कहै छियौ तो एहन ढंग के आइ दिन से गलती नहीं करिहे। नहीं करो। आ हमरा विचार से अखनी जो बुझले कनिया तोहो कनी सुन ला, आब जे बीत गेलै से बीत गेलै, लऽ जा एकरा बुझला कि नहीं, आब ओकरो रह दह घर में, जेहे भेलै से है आइ हम लेकिन सब दिन के रही नहीं देबी हम। उ तोहर पुतोह भेलो पुतोह, ओकरा पर तोरा अधिकार भेलो पूरा। तो वो हमरा मानते तब ना हम मानबै। नहीं मानतै? मानतै की? नहीं मानतै? मानतै। आ यदि नहीं मानल तो सब गलती तोहर होतै होतै। ई गलती तोहर भेलो। हाँ, चरोत आ वाली काल्हि- सब कुछ एगो सुइया तक के काम होय तो चरोत वाले से हाँ। बुझले कि नहीं? होतै गलती। आइ दिन के हे कनिया माफ कर, बात बुझला तो जा। काका अहाँ कहली ना तो एतबो हम देख के देखे छी हम। जा जा, हम छी नहीं टोला पड़ोसा में। व्यवहार निमन रहते ना तो हाँ, निमने हाँ, होते। हाँ। आ नहीं रहते तो दिन रात घर ए में उ तोरा पूछतो, हम कहै छियो ना एकर मन ठीक रहतै तो तोरा पूछतो। जा नहीं कोनो बात के, जा। चलो। ठीक है काका, जाइ छी। जा जा, नहीं कोनो बात के, कोनो बात के अथी नहीं करबी। जो ना, जो ना, आब जो ना। काका फेर से। रे जो ना, जो ना, जो ना कहै छियो, जो ना। सकनी जी का पासा तो भाइज दिली, आब देखे छियै चौका होइ छै कि छक्का होइ छै। सब चीज मिले गेलै आ हम मायने गेलियै लके आब। लऽ के आउ केकरा? भरि राति ओ मच्छर कटने, भूखो लागल। बजे होबो केना कोर फुट्टा। लऽ के आयब तऽ आउ, लेकिन जे हमरा साथे निमन व्यवहार करत ना तभी हम रहि देब, बड निमन। नहीं तऽ झोटा पकड़ के बाहर कऽ देबी ओकरा, ओकरा रही नहीं देबी। होत। जा। जाउ। शरद वाले चल। दीदी गोर लागै छी। ठीके है। चल। दीदी लो पानी, गोर हाथ धो लो, खाना काटि दै छी। नहीं हम लै छी पानी। लो ना खाना काटि दै छी, नहीं खाबै? के लागी बड़े ऑर्डर तो मोब छियै आके तू ओइया केला हमरा लिए के रहते खाय के रहते त हम अपना हाथ से नहीं खा सकै छियै, तूहे देबे तऽ खैबै। बड़े ऐसे ही हमरा पर आ गेल बस 100 दिन हक जमाबऽ लागी हमरा लग। ई ई खाना काटि के देतै तऽ हम खबै, इतना दिन से इहे काटि के दै छलै। कुटी रहे नहीं देबू आइ तोरा हम, थम ना देखै छी, देखै छी झट्टा पकड़ के पट्टा बाहर करबू, रहे नहीं देबू, रहे दै छी उहे इजाजत देलू उहे बहुत मुश्किल है। अरे खुरफुट ये पैसा से तो एको बेर नहीं घुर के देखलक। एहि सौतीन घर में आय तो चुपे चानी चलि गेल। जो न जतऽ जाइके ततऽ जो, कई दिन नया नए दिन आ पुरान तऽ सब दिन तू काल्हि भऽ के हमरे लग अयबे तब बताउ। कथी कथी करै छी? देखे नहीं छी कथी सब करै छी से, कते किचन घर में लागल छी से। कहलियै कथी? चौथ वाली कुछ कहैत रहौ ने? हाँ ओ तऽ बजै छलै हम। बाजल देखियौ कोनो काम निकालऽ के रहै है तऽ कनिका तेल लगा दे, जानली ना हमरा बात? तेल लगा दियौ। तेल के मतलब नहीं बुझलियै, कखन तो पानी दऽ दियौ, कखन तो गुड़ जाय दियौ, रे सब काम निकालि लेबै ने तऽ सब ई सब तेना लगे कि हम दूध पिए वाला बच्चा छी से हम हर चीज नहीं बुझै छी, अहाँके कहऽ के जरूरियो नहीं हबा। से तऽ हम जनै छी, हर चीज हम अपने करे वाली छी। आ ओहिमे हमहूँ साथ देब ने, अहाँ खाली अगाड़ी अगाड़ी रहब, हम पाछे पाछे। हाँ होते। आ एगो बात, कथी? हमर मेकअप के सामान तो सबे घट गेल है, अहाँ किन के ला दूगो। ए तो मेकअप के सामान ओते धऽ देने छी, चरोत वाली जोरे लऽ लेब ने। चरोत वाली जोरे? ओकरा जोरे? तऽ कथी उ बोले? कथी लगबी है? आधा आधा के हिस्सा है, कथी के टेंशन है आगे? निहाई है तो कपड़ा वाला साबुन लके निहाई है, आ माथा में तेल धरी है, करू तेल उझेल ले है। तब हम उ नहीं धरै छी। तब महकैत रहे। हमरा लगे कहि दै छी। देहाती है ना, कुछ नहीं बुझे। सुनू, अहाँ एगो लिस्ट बना दे हमरा, बुझले? हाँ ठीक है। हम अभिये जाइ छी आ पूरे कीन के लबै छी। हाँ ठीक है। एकदम ब्रांडेड ब्रांडेड आनि देब। लिस्ट हम बना के रखने छियै। हाँ। हाँ। ला ला। लो लिस्ट, एमे सबे कुछ है, आ सबे कुछ चाहिए हमरा एमे के। सभे चीज ला दै छी, ओहो ब्रांडेड। हाँ जाओ। बुझलियै? जाइ छियै? एगो सामान नहीं घटे के चाहिए। एगो कहि नहि। दै छी, ओकरा नहीं देबै। एगो नहि, एगो बेसिए लऽ के अबै, अहाँ चिंता नहि ओकरा करू। दै लागी? नहि, सब अहीं के लागी। हाँ तो चलू। ओ तऽ काकाजी कहलखिन हँ तऽ हुनकर मान राखि लेलियै, नहीं तऽ तोरा दुनू के नहीं रहि देबो। दीदी छोड़ू ने पुराना बात सब लऽ के, अहूँ बड़ा पुराना बात सबके लऽ के अथी लफड़ा करै छी। तू ओते अधिकार केला जमाबै छै हमरा ला? जो ना घर वाला ला जमैया। छोड़ू ना। हटे से। दीदी देखियौ, जे भेलै से रह दियौ, आब कथी होय वाला है से सोचो। आब झगड़ा लड़ाई कऽ के कथी मिलतै? कुछो नहीं मिलतै। तऽ दुनू गोरा मिल कऽ के रहू, दीदी बहिन भऽ के रहू। ओ कहियो नहीं होइ सकै। आ अहाँ चाहबै तऽ होबे करतै। रहै चुका। सब बात बुझ दे आ तब तोरा बतबो। तोरा की बुझाई हम हैं? बियाही पपियाही सगी सिपाही। रुक, तोरा तो अभी कुछो नहीं भेल हुआ, तोरा तो बाद में पता चलतो, धीरे धीरे पता चलतो। तोरा हम रह दिए वाली छियो? घर से नहीं बेल गेलियो तब बतबो तोरा। गे माय गे माय, हमरा सब रंग के बात सोचाय। ई सौती जे आइ काल्हि के आबे आयल हब से एते रुआब है, हमरा कते रुआब होय के चाही? हम अपन घर वाला हमरा जे केलकी से भे गेली, आब भे गेली से भे गेली। आब ओकरा लग हम बैठबै तब हमरे हमही सब तर से गेली, कतौ के नहीं छियै। घर वाला के हरदम गाड़ी पढ़बे, सब बात कहबै। गे माय गे माय, कहूँ ओकरे नहीं मानऽ लागे, केला उ सौतीन माने ही बड़। गे माय गे, एकरा कह दै छै ई हाथ हमरे कटाइया, ई हाथ हमरे कटाइया। कतौ सोचै छी गलत तऽ नहीं। घर वाला के पावे के लेल ना एहि सौतीन के कुछ झेलही पड़ती हमरा। आब कथी करिए? सौतीन पानी देली तऽ जाइ छी आब घर में, कथी करबी हम? चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच विचार का आगा बढ़ो, नहीं तो भऽ जायत समय रोगा। मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। मंगनी